एलो कोइ छै घरमे दे ने कनि पानि पिए लए प्यासो लागि गेल हबा बुझतियै तऽ थाकि जेबै रौदमे खेत जाइत जाइत तऽ पानि भरि लै कथी भेल माय ला ने पानि पिए लए प्यास लगल हबा अच्छा रुक लेने अबै छी लऽ के इएह हाल देबै अच्छा बैठल रह प्यास लागि गेल आब जेबै ने तऽ बोतलमे भरि कऽ लऽ जेबै टाइम लागि जाइ खेतोमे बर्तन बुझाइ छोड़िए माजलकै मलकिनी कथी करे है सुतल होते सुतल कथी करते काम काज में थोड़ी मन लगे है ले माय ले आगे बर्तन तो ही मजली है मलकिनी का हाँ हाँ कल पहाओ आ भोरे से बर्तने घसी हमरा नहीं देखल गाल के ना तब हम धो के लवलिए साप धीमल कोरनी है एक रत्ती देह में पानि नहीं है क्या नहीं गेलिए केना के एकर देह में पानि होते आगे तू कल चला के नहीं ले ले आगे कल चला के तो ले लियो तो साफे पानि ठंडे न बुझाई है ए माय फ्रिज के पानी पीती तब ना कनका मोनो ठंडे तब दूर जो तू गेले फ्रिज के नाम लै छ उ सौतीन बेटी के नहिरा से कहलकै फ्रिज देते से फ्रिज ओने फ्रिज भ गेलै ये नहीं केल ओकरा बाप मतार के घर में तो झोली लुती लागि गेलै गछलबो चीज सब अखन तक नहीं देने हम ठीके बात कहै छी बेटी कोनो गछलहवा चीज अखनी तक नहीं देलकै या ओना नहीं होते छौड़ा के कहऽ पड़तै आ सब कुछ मांगऽ पड़तै कथी कहलकै बियाह में बोलू तीन भरि सोना देना है तीन भरि देखली है आँखो से आइ बियाह में पिन के एलै तकर बाद आँखो से देखले कतऽ है सोना नहीं है सोना हमरा बुझाई है एकर मतारे राखि लेलकै सोना आ फ्रिज गछलकै तऽ फ्रिज तऽ देना नहीं है आ 50,000 रुपया गहना छलै देबो ऊपर से सेहो नहीं देना है आब एकरा ओना नहीं छोड़बै ठीक है हमरा छोरा के कहऽ पड़तै जो जे काम धंधा तू कर ले तऽ होते जाइ छी भने मारते तब नहीं आब फ्रिज आ सोना दै है एगो मंगलसूत्र जे देले छलै से तऽ बेच के चाटि लेलकै आब सोना पर धावा देले जे सोना देत तऽ फेरो बेच के चाटि लेब सार भोरे भोरे जे टकटकहा उगि जाइ है सार सबके खेती बाड़ी पड़ते ही एम की दे कहिया मेघ पड़ते कहिया रोपते थाहे नहीं चली है भगवान कनी दया कर हो हो न तऽ किसान मरि जेतै तू एतऽ बैठल छी आँय घर जाके नाम नहीं हो घरे हम केला जाऊ हवा अभी तैन त तैन छी बैठल हवा आबै है खाली हवे टा लगा ना हवा कथी भेलु गे केला ओते गरमायल छै एगो बात कह त ससुरार से जे ओते चीज गछने छलौ या हाँ। कुछो देलको या गई बुढ़िया कथी रहि गेलु से तू कहै छी कि देलकी या आय रे ओकर जे की कहै छै भैया है हाँ उ नहि गछने छलै फ्रिज बोलू बियाह में नहि देली फ्रिज एगो फ्रिज देबै हाँ उ फ्री छली गछने आब आ कहाँ 50,000 रुपया ऊपर से देबै सेहो कहने छलौ या नहि आँय हाँ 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 50,000 छलै तऽ देलको ये 50,000 रुपया से तऽ नहि देने आ बियाह में जे तीन भरि ओकर मतारि बाप सोना देलकै बियाह में पेन गेलै तकर बाद देखली आँखो कान से आँय सही बात कहै छी गे तहिया से की तऽ भऽ गेलै ओ सोना आँय माटि खा गेलै कि ओ सोनो में दीवार लागि गेलै आखिर में ई सार बेटी कतऽ धैने है सोना देखी बेटा एगो बात हम आरो कहै छियौ एगो अपन जमीन बेचे है बुझलही हाँ। तऽ हम कथी सोचलियै ओ जमीन लऽ लैती अखनी सस्ता दै है तऽ जमीन उखड़ल से बात तऽ हम बुझलियै लेकिन ढौआ काहे से किनबही अरे ढौआ नहीं है कहाँ है अभी ढौआ ढौआ हमर ढौआ दोसर घरे जाके रखना है आ बोलू ढौआ नहीं है नहीं नहीं, ओ तीन भरि सोना जे है तीन भरि तीन भरि के ओहिनो 5 लाख 5.5 लाख भऽ जेतै अखनी आँय 2.5 लाख के कट्ठा दे 2 कट्ठा होते जमीन के नहीं होते से तऽ सोना उ सोना राखि के कथी होते कथी होते उ सोना राखि के न पेन्हे है न कुछो ओकर भाव बढ़तै नहीं बढ़तै कनी मनी बढ़े आ जमीन के भाव आसमान में उधिया है जमीने किन लेबै ने तऽ बढ़िया हो रहत अच्छा नहीं कोनो बात तू जमीन वाला से बात कर गा आ सार बेटी से हम केना सोना तान के लबी छी से हमर है सोनो आ 50,000 रुपया सेहो बुझले कि ना फ्रिज फ्रिज के बाद पहिने गर्मी है गर्मी फ्रिज चाहबे करी बुझले कि ना फ्रिजो चाहबे करी हाँ ठंडा पानी पियब ना अच्छा नहीं कोनो बात जो तू पहिने खेत वाला से बात कर ठीक है हम ढौआ दू चार दिन में उपाय क के हम द दिसु तोरा हाथ में नहीं सोना उपाय कर हाँ, के उहे सोना। जतऽ रखना है हाँ। जे कोठी में रखना है तै में से कही दे के अच्छा नहीं कोनो बात उ ओना नहीं सुनती नहीं तो सार बेटी के एके बाजी जे कोख पर जे मारबी नहीं अपने मने ढवाइन के देते हाँ उहे उपाय करऽ पड़तौ तबे सुनतौ हमहूँ जाइ छी ताले जगह वाला से बात करै छी आय सॉरी पहिने हमरा तू एगो बात कह। कौन बात कहू ना? कि सोना का है? सोना? कौन सोना? रौ भाई तुहर बाऊ जे बियाह में सोना देने रहू से सोना। सोना कतौ धैले है नहीं तो वैसे अहाँ के कोन मतलब है? मतलब हमरा मतलब इते दुआरे हम सोना के खोजी छी आय। काहे सोना ला? नहीं देब हम सोना। हमरा जे मन खराब रहे त मंगलसूत्र हमरा एगो गला में रहे से त हम दीदी के राखेला देलियै त उ तहिया से कही हमरा थाहे नहीं है त सोना गेली त गेली कत से कहियो त हमरा। कोन मंगलसूत्र दिया बात करू भाई रे? आइ गे तू कहा दुनिया कर मंगलसूत्र छी ले ना? हे हम क्या गेले ओकर मंगलसूत्र? आइए दीदी हम आके मंगलसूत्र राखे लागे नहीं रही देले हमरा जे बुखार लाग गेल रहे बीच में त। देखी रे भाई अब हमरा फसबे हमरा त ई देनहु ने हम आंखो गौर से नहीं देखने छियो। गई गई सार बेटी केला होते तू गोल गोल घुमबी छी गई चुप्पे चानी सोना आन के दे ओना हम बत्ती लेखाओ दाय देबौ से बात बुझ ले। दीदी अहाँ कैला ते झूठ बजै छियै? हम मंगलसूत्र अहाँ के नहीं रही देले राखेला। की झूठ बजी सार बेटी? देखै छी भाई रे देखै छी उ मंगलसूत्र कतौ गेलै उ छोड़ जे सोना है से सोना ला। सोना सोना सुनी नहीं छी बकार खत्म भ गेलौ। भैया सोना सोना जे करै छियै सोना करबी कथी? ए ओइ सोना के हम बाबू सोना करबै बुझले कि नहीं? कथी करबै? खेत किनबै तै दुआरे मांग छियौ। सोना हम छी बाबू के the देले तो अब हम कतऽ से दू अहाँ के? उ सोना तो अपना बाबू के दे चाहे तो अपना बाबा के दे चाहे तो अपना माई के दे आ चाहे तोरा पूरा खानदान के दे लेकिन हमरा सोना अभी आन के दे अभी अभी के अभी न तो सार बेटी है तोरा जीनाइ मुश्किल भ जतु आई से बात बुझ ले। आई हम से नहीं गेल छी हम। रे भाई उ घैयर आदमी हो ओना नहीं हो सोना वाली एकरा लात मार के पठो तब ना सोना आनता। सही बात के छी के दीदी तू तोरा मन में की हो? तू सोना देबे कि की करबे से पहले बोल। फोन करके कहबी नहीं हम एक बेरी। अफन हम कुछो नहीं सुने छियै हमर ब्रांड नहीं होता सन को कह दै छु हम सोना ला आ न तो चुपे चाली सिटी लाइन रास्ता पकड़ ले। अंती बदल के केला खंती कीनब कमा के नहीं होय की ना? सार बेटी तू हमरा ज्ञान देबे गए हम कमेबी चाहे नहीं कमेबै तू कमे तू कमे तू कमे तू कमे तो हम बात बुझबै आय तू कमे तो हम बात बुझबी गए आय ला ला मन में की हम मन में की हम मन में की हम से पहले बोल। की मन में तोरा? आ हमरा कतनो मार पीट लिया हम सोना नहीं देब त नहीं देब। ए तो तू हमरा सोना नहीं देबी तो तोरा घर में रहना मुश्किल भ जतौ। उठ उठ सोना जे बाप ला धेने छै ने त बापे ला रही है। निकाल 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 जो सार बेटी घूर के जो तकले त आँख फुला देबू हम उमरे चल जो। एकरा भी त आभी नहीं दे घर में अभी नहीं देतै जाने नहीं सोना लगतै ताले घर में उठे धरतै सार बेटी के हम देख काट देबी हम। चल चल भात दे सुखा या तू आय। एगो हमर ननद हा सौतीन चुनकी वाली से हमरा घर में आके झगड़ा लगाबी हा अपना ससुरा में बांस नहीं होइए तो अब आबि के रोइए सब दिन हमरा तो सुहाय नहीं है। सुखरा कथी करे छ घर में? हाँ बाबू जैते खेत दिसन बिया तिया पटा देती तो नहीं हेता। हौ दमकल रहती तब नहीं पटा देबै अभी सब दमकल वाला अपने में लागल। रे ओकरा भ गेल हमर नहीं हा तकरा भ गेल पटबल जो न ओकरे दमकल मांगली है। ए उ हमरा नहीं रही छो दे जा ना तो अपने कहेगा ना जो ना तू पहले एक बार कहेगा ना मौगी जी का भाई घर में घुसल तो क्या चिंता पतिला हम जाइ छी एक चोटी कह चप्पल पहिर लै छी। चप्पल पहिर लै छी तो अंगना से निकल के मन नहीं करैत रहे। गर्मी अते किसे नहीं देखी छ तू? हां तोरे लगे हो गर्मी के आरो लोग के लगे गर्मी। एकटा कतऽ गेलो बेशर्मी के बेटी। जा पाखी कथी भेलो? गोर लगे छै। खुशी कथी भेलो केला कनी छै? मार पीट के हमरा घर में से भगा देलक। मारल को तोरा? चल चल पहले अंगना चल। जहिया से बियाह भेलै छड़ा के तहिया चल घर चल। पाखी गोर लागे छै बाबू। कथी भेलू बेटी किला कने छी गए किला एना जे एलियै हमरा बहुते मारि मारलक हौ बाबू आ घरो में से भगा देलक अच्छा चुप चुप अस्थिर कर तू मन के रे कथी मुंह तकै छै कन्या के कहीं ने पानी तानी लाबि के देतै सरलाई वाली, सरलाई वाली, अही ना सहला कर तू ओतऽ जाके नहि कह सकै छी कनी पानि ले ता। अच्छा चुप ना बेटी चुप ना कथी भेलू कैला तोरा मारल कौआ बाबू हौ तोरा तू अस्थिर हो ना पहिले आब तो हमरा लग चलि आयल छै कथी भेलू से पहिले उ मारलक ये बिना गलती के केला मारतै पहले पानी तू पीना। पानी पी पानी पी पानी पी आब कह अब देख फेर कैला हुचकै छै आब कह न तोरा कैला मारलक हुआ ओकरा मार लागल तऽ न होत, केहन घर में तू ओकर शादी बियाह करा देलू। रे तऽ कथी के कमी है के भाई में असगरे है के खेत पथार सब चीज है के तऽ अपना जन देबै तऽ हम निमने में सोचि के करू ने छी ने हे बौआ मारला कैला हौ बाप तू जे कहै छौ उ भाई में अकेले है दूसरा के धन पे उ लोभ करी है तोरा जे हम सोना नहीं छलियो देले वही लागी हमरा बहुते मार मारलक आ कहै छली जो लऽ के अइहे सोना बोलू खेत कीनब ओहि सोना लऽ के उ खेत किनतै सार बेटा के दिमाग नहि तै लए तोरा मारलक हुआ सोने लागी अब फ्रीजो दिया कहै छलियै फ्रिज के कहनी ओकरा देबै से फ्रिज ओकर मताइरो होती नहीं कहले ओकर बहिन जे हो सौतीन मोरकी वाली हमरा तो सुहाय नहीं है ससुरा में बास नहीं होई तो अभी नैहरा में झगड़ा लगबेला उहे झगड़ा लगा के हमरा मार खिया दे हब फ्रीज हम कहने रही बाप, बुझला, लेकिन अब समय होती हमरा पास पैसा होती तब ने देबै, खाने पर दऽ दिए। अच्छा ठीक है नहीं कोनो बात तू टेंशन नहीं कर कनी खो पिए आ तब हम चलै छी तोरा आ के के कहलको तोरा सोना वाला बात के कहतो तोर जमाई कहै छलो आ बुढ़ियो कहै छलै ए तऽ बुढ़ियो कहै छलो आ ओकर बेटो सार दुनू मदार बेटा एके रंग सार के अभी तक साले बेटा के दिमाग नहीं है के अच्छा तू जा कनिया ला एकरा खियाबऽ पहिले खाना तब हम चलै छी आ तब हम एकरा देखबै छी लेके जा बौआ के आ बढ़िया से फरचाइए के जा। हाँ तू तो बिया पटा दही आ हम उन्हर चलि जाए बुझले कलिया सोने नहीं लेते कि ओकरा हम टोना नहीं लगा देली तऽ फेर कहै ले ल तऽ देखै छी अखनी तक अयलो या आँय नहीं ये तो बुझाइ है नहिरे ओगैर के रहतू नहिरे नहीं आवा दही ना कथी के हमरा टेंशन है जाले नु सोना लके दे अते ताले ओकरा घर में नहीं रह दे। अरे भाई केहन के रखबे ओकरा तोरा ना एखन तो ओकरा से नीक घरवाली हो। हाँ तो कथी आ ओकरा से बेसी दान दहेज देते उ तो कुछो नहीं देने छले जरलाही कहीं बड़ सुंदर से सुंदर कथी रहते जेना पछला जन्म में गन गुआर तेहन धीमल कोरनी है सुस्त नहीं धीरे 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 चलतू जेना मरि गेलै तहिने करत आ बाप ल जाता है आ 4 गो में 5 गो लगा के कहता है आ तब वो सार मुंगा मुंह वाला आता है आ तब ये ज्ञान देते आवा दही ना देवी ओकरो हम झाड़ के ककरा ज्ञान देतै उ ज्ञानी के ज्ञान सुने ले के बैठल है सप्तरी वाली आबो न कनी नहीं पिच देलिए तऽ फेर हमरा तऽ मन करे छलो सार बेटी के हम खूने क दै छी सार हम जेले खट खून कैले करबी खून के में से सोना थोड़ी अइतै जिंदे में सोना अइतो गेलै ना गेलै ना कोनो न कोनो उपाय तऽ करतै आँय बाप घरे में राखि लेतै बेटी के तऽ सेहो बात तऽ नहीं है सही बात आना आना देखी छौ वहाँ बैठ के ग्रीन टी करी तू आना नहीं डरो ना देखै छी अबै अबै तऽ कथी भऽ गेलै अबै है तऽ अबै बैठो ना बाबू कैले बैठे आँय ये ले ठाड़े ठाड़े कहि देते अपन चल जेतै हम बैठुले नहीं आयल छी से हमरा कोई बैठेला देते नहीं नहीं अहाँ मारलिए कैला अगर कथी गलती है ओकरा मारलिए हम लागी कि अहाँ सबके जवान के ठेकान नहीं हबा ते लागी ओकरा मारली ग हम केना के जवान के ठेकान नहीं केना के नहीं हबा केना के नहीं है जे सामान जे कथी के है देने चलिए से रखना कौन जरूरी है आय हाँ तो रखने छी तो कैला कैला रखते हैं उ देलके हमर पुतोह के तो हमर घर में रहते कि एकर घर में रहते हाँ। आँय के देने है? हम देने छी ना नहीं नहीं हम देना छियै तो अहाँ अपन बेटियो के देना छियै तो बेटियो के राखि लियौ ने सोना के राखि लेलियै देखियौ जहाँ से अहाँ बात नहीं बाजू कनी तरीका लगा अहाँ अपना बेटी के ओही दुआरे रखने छियै आँय ओहि दुआरे रखे के बात नहीं है हमर जमाई विदेश गेल है तै दुआरे रखने। कहियो ने बर्दाश्त नहीं होइए ससुरा में, सास जरे दिन रात झगड़ा करिए, के ने जाने से बात। देखू हमर बेटी पर नहीं दसे हम कह देलु, बुझलिए कि ना? नहीं जाइत माय ओ तो दूगो तीन गो झगड़ा लगा दे होई तो भागो आ झगड़ा लगा दे बेसी नहीं बजाओ, कह देलिए माय गया। नहीं नहीं नहीं, अहाँ सब चाहे छी कथी? हम कुछो नहीं चाहे छियै, भला आदमी के काम या तो चुपचाप जे 3 भर सोना बेटी के देने छलिए उ सोना चुपचाप 50,000 रुपया फ्रीजो नहीं छोड़बै, सब देती तब भी एकरा बेटी के रखबी न त रखबी नहीं। ए 50,000 रुपया फ्रीज हाँ। 3 भर जे सोना है से हाँ। से चाहे तब अहाँ हमरा बेटी के रखबै। हाँ। नहीं नहीं सोना मांगे छी केला से हम नहीं बात बुझलिए। सोना केला मांगे छै? हाँ। हमरा घर के धन हब, हमरा कुछो में काम लागत। उ अहाँ के घर के धन है त हमरा ला है त हम उ धन अहाँ के त बेईमानी त नहीं करै त छी। बेईमानी नहीं करै छी त हमरा भी काम पड़ल दू हमरा। की था बेईमानी कर लेबै त कखनी मन के केहन होय है आदमी के बेईमानी। हे हमरा बेईमानी शैतानी मन नहीं है, अहाँ जखनी खोजबै तखनी हम सोना the देबै, लेकिन काम कोन है सोना के तब ने। एक बेर हमर बेटी मंगलसूत्र रहे पेर ने तो उ मंगलसूत्र गायब भ गेलै, ओहो अहाँ सब बेच के चाटि गेलियै। आब चाहै छी कि इहो सोना the दू आ ओहो बेच के चाटि जेबै? हैं देखियौ बेच के चाटबै नहीं, जगह सस्ता में पकड़ा है, सोना बेच के हम जगह लेबै। ए त सोना बेच के जगह लेबै आय, आ हमरा बेटी ल रहि जेतै कथी? ए कथी रहतै उ संपत्ति ककर रहतै? एगो बेटा है त ओकरे दुनू के होतै ने। अच्छा बड़ बढ़िया बात कहलके, एगो बेटा है त एकरे दुनू के होतै, सएह ने? हां देबे करतै की यह बात है ने। हाँ, हाँ। त अहाँ सबके हम सोना the देबै त संपत्ति त अहीं दुनू गोरा के होतै। हां त ककर होतै? ओकरे होतै ने। हाँ। त ठीक है, हम देने छी अपना बेटी के सोना तो ओकर संपत्ति ओहि पर ओकरा अधिकार है, त ठीक है उ सोना बेच के अहाँ जे खेत लेबै त हमरा बेटी के नाम पर खेत क दी। ओकरा नाम पर होय चाहे हमरा नाम पर होय चाहे हमरा माय के नाम पर होय, बात त बराबरे पड़ती नहीं। वएह त बात त बराबरे है, हमहू त वएह बात कहै छी। हमरा कथी बेटी बात बराबरे है? हमरा बेटियो के नाम पर रहतै त वएह घर के चीज रहतै ने। हे बहू को हम विश्वास नहीं करे छी, जमाना हम बहुते घूमि लेने छी। एकटा बात हमहू कहै छी, जमाना हमहू बहुते देखने छियै, बुझलियै? कथी बुझलियै? कथी देखते? My चुप। हम ई जमाना देखने छियै कि घरवाली के छोड़ देलक सारा चीज। नहीं अभी तक हमरा बेटी के नगीरता बना देने छी। हाँ नहीं अखनी तक अहाँ सब स्वीकार करने छी कि घर के पुतोह होई है। अच्छा अहाँ के घरवाली है, बाल बच्चा नहीं होते तब बाल बच्चा होए तब ई कहाँ नगीरता बना देते। हाँ त कथी? हाँ त कथी चाल चलैया? जब मैं कहियो ना बेटी के नाम पर सब चीज लिखले छी, ई घराड़ी अहाँ के नाम पर है? है केकरा नाम पर है घराड़ी? ककरो नाम, हमर बेटी के नाम पर। कथी बेटी कथी? अहाँ के घर के मेलकाइन है अहाँ के बेटी? हाँ। कि बियाह कर देली थी अपना घर में जेतै? नहीं जेतै। एहि ला 17 टा 19 टा धिया पुता के रखने रहे, अकेले हमर बेटी मरैत रहे या करैत रहे। ए त अपने घर में राख लो, अपने घर में राख लो अपन बेटी के। नहीं नहीं 17 19 टा नाइत नातिन के अहाँ के ठिका लेने है हमर बेटी कब खियाबा क्या? एकरा सबके अपना घर में बास आई आयल है, परसू उ एतै, परसू उ एतै, आइ सबके हमर बेटी क के खिबा के ठिका रखने है। ककर पुतोह? ककर पुतोह नहीं ठिका? नहीं नहीं त सब जे हीरोइनी बनल रहे, टिकटक में लागल रहे, बनबैत रहे आ वही हाथे खाना में हाथ बटा देते त नहीं होता। नहीं नहीं एगो बात हम नहीं घर में अकेले नौकर है, नौकर है कि अहाँ के घर वाली है? उ त है हमर घरे वाली। मां हमरा के बाद हमरा फेर नहीं लड़ा से बात बुझ रख। अहीं तक खून हवा इहो लग खून है, कनी मार दियो त नहीं झोटा पकड़ के पोटा ही ले निकाल लेल त फेर कहल नहीं हमर नाम सप्तरी वाली। दिमाग त कम है के? अहीं के दिमाग कम हवा, कम है तै दुआरे हमर बेटा के है सर समझी जरे केना बात करे है के नंगा खानदान। हम छी नंगा खानदान के नंगे रहबै, कथी करबै? हां हां हम सब छी नंगा खानदान के। अहाँ के की विचार हवा? हमर विचार कुछो नहीं है। हां ई घराड़ी जे नाम पर करने छी अपना दीदी के, हाँ। से घराड़ी अहाँ अपना नाम पर करू। पहले सोना लाओ। हाँ तो सोना हम दै छी पहले उ चीज ककरो नाम पर नहीं होते घराड़ी आ तराड़ी। नहीं नहीं अहाँ बेटी के नाम पर केला करै छी? हम करना छी हमर मन, हमर मन। अहाँ के बेटी बेईमानी नहीं करत? नहीं करते हमर बेटी बेईमानी। तो ठीक है अहाँ बेटी के नाम पर नहीं करब, नहीं तो हम सोना नहीं देब। सोना नहीं देब? मां 1 मिनट। हां नहीं देब सोना। हां सार बेटी तोरा बाऊ के आगू में कहै छियौ, तोरा हम नहीं रखबो त नहीं रखबो, सोना ल के या तब एहि घर में रहबे न त नहीं। हे त सार बेटा सुन ला, तोरो हम मताइल के अगाड़ी में कहै छियौ। कथी कहै छी? कथी कहै छी? अगर सोना के लागी, फ्रीज के लागी, दहेज के लागी हमरा बेटी के टॉर्चर दै छी ने त जाइ छी हम अखिनते पुलिस थाना में निवेदन दै ला। पुलिस थाना में? हां आ तो अहूँ पसंद दीनी। पुलिस थाना में निवेदन देबै? हां हां त निवेदन देब, हमरा जेले खटा देब, हम जेले में रहब, लेकिन मार मार देखियो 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 एकर जबरदस्त है, देखियो एकर जबरदस्त है। अरे मार ना सही बात की है। इज्जत करे छी हम। देखियो केहन इज्जत भऽ गेलै। आब तऽ हम अहाँके ढोकबेबे करब, सब गुंडी के सरदार अहीं छी। हमरा ढोकबेबे? हाँ। जाओ ढोकबा, जाओ ढोकबा ले, जाओ ढोकबा ले, जाओ जाओ। के? हमहूँ ढोकबाबै लए तैयार छी तऽ। ई हाथ जे अहाँके बहसल है ने, ओहि हाथ के नहि फुरबौली तऽ फेर हे कहब। हमर लातो बसल है, सीधे पीट देब हमरा। हम लिहाज करै छी, समझी छी उंगरी से नहीं कहि कऽ। देखा उंगरी, समधिनी भाई जा समधिनी। छोड़ा, एकरा सबके कुछो नहीं। समधी हवा, समधी के करी है। जखनी जे महिला सेल से या दहेज के मुद्दा में जे पकड़ हथकड़ी लगायत ने, तखनी पता हाँ चले। हाँ, चले जेबै, घिन में घिन होते होते। वएह पर लागल छी ने? हाँ, उहे पर लागल छी। अच्छा, लागल ठीक छी छै, उहे। नहि कोनो बात नहीं, कोनो बात। हाँ तो जा ना, ये केटा बात सब आज घोषणे हवा। सार बेटा लटका देब हम। लटकोता लटकोता। अहाँ ओहिने रहू ना तऽ केला। ए। गे गे धोचिया गे, पहले तू हमरा हाथ में छी गे। आय ए, हमरा मारू ने, हमरा बेटी के केला मारै छै? जाओ ना। मारे खाइ लेल छै। मर्दनमी कहीं के नहीं। उंगली चूड़ देलियो तऽ फेर कैलो छिना छै। सब सबके जाय का बचाओ, पुलिस के सब के जाओ। तो जाओ ना, तक कटा कटबरी करो भैया। जेने मताए तेने बेटा। कथी करै छियै? पुलिस के कहियो बाप के। हम कभी हमरा पे हाथ उठेलकै आ तोरा नहि फंसा देलियो तऽ फेर कैलो। चुप झिल ले। इएह है ने लिहाज के लिए, ताहि दुआरे अहाँके मताए हमरा मारे। हाँ तो कथी आके आरती उतारत आय? चुप सार बेटा, हमरा लग नहीं बात। कैले मार गई, कैले मार ही अहाँ ओहिने रहू ना, कैले चल, झगड़ा लागल। नंगा खानदान में नहीं रह। है जाओ ना। सार के केहन खोदर खादर मुंह है, ऊपर से मोगिया है, एकरे लग रहबे? चल, तोरा दोसर बियाह कर देबो। आ जो ना बियाह कऽ दियो, दुरागमन कऽ दियो। ना ने 3,25,000 से गाड़ी के गन्ने छे, 2 लाख ऊपरी से कैश गन्ने छे, सारा चीज धर। हे लाल हे, हे लाल हे, दऽ देबो गिन के लाल हे। अच्छा से थूक तो लगा के। से तो तोरा निवेदन पर तू तब पता अहाँके चल। चल कथी बेटा। ना एहने साथ होई देखबी। ए सार बेटी। देखने छियै। नहीं बात। गई। काट समझा ले ना सार, गाम दोनों का छोड़ देबे काल हम। बेटी के लके से। अपन बेटी के लका। नंगा खानदान, कोनो इज्जत प्रतिष्ठा के ठेकान नहीं। चल, एहन खानदान में रह के कथी करबे? हे तो ही छना खा खानदान, हम कैले रहू, कनियो इज्जत रहितियो ते बेटी के घर बसाबिते उजाड़ते नहीं। कान गेली कि हम बाप है निर्लजवा पतितवा कहीं का। देख ले, देख ले ना। आइ गे माय, आ ओकरा मारि तू केला देली आय? है मारते नहीं तो कथी पूजा करते? उ मार खाए वाला छित्ते होय ते खातिर मार देलिए। बातों से समझा दीदी तो बात बुझ माया जाता। लगे हां ससुर बा जेबे बहुला। हमरा के केला माया लागत? नहीं नहीं, हमरा बेटी का कहा तोरा बुझाय तोर बहन बेमानी कर लेता? नहीं नहीं, हमर दीदी नहीं बेईमानी करते, ओते हमरा विश्वास है। केहन गरीबा बेटी के उठा के आनि लेले, आनि कुछो दिया सके नहीं देलकी। के बेटियो तो जानना छलियो थोड़ी। आ उ निवेदन कहलकै ने देबै निवेदन, निवेदन दिया था ना ओकरा।